प्रणाम सब गोटे के। हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच अनंत चतुर्दशी पाबनि के जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। तऽ चलू जानै छी एहि साल अनंत चतुर्दशी व्रत कहिया छी और कोना कयल जाइए। अनंत चतुर्दशी भगवान विष्णु के अनंत रूप के पूजा होइ छनि। एहि दिन भक्त पूरा दिन उपवास राखै छथिन और विधि विधान से पूजा केला के बाद अनंत पवित्र धागा बान्है छथिन। ई धागा कपास या रेशम के बनल रहै छै और 14 टा गाँठ होइ छै ओहिमे। अनंत चतुर्दशी के दिन गणेश जी के विसर्जन सेहो कयल जाइ छनि। एहि लऽ कऽ ई पर्व के महत्व और बढ़ि जाइ छै। एहि साल अनंत चतुर्दशी 6 सितंबर शनिवार के दिन मनायल जायत। तऽ हम अपन जानकारी अहाँ सबसँ साझा केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।